गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है। बर मांगो अमर हो सुहाग, हो बर मांगो अमर हो सुहाग की आज करवा चौथ है। हो गाओ गाओ सखी मंगल गीत की आज करवा चौथ है। किताई किताई आई नीक से ये सजबै बहिन सवरबै। गेदाय गेदाय आई बड सजे सवेरे छथिन। किया नहीं आइए तो मौका छै सजे सवरे के, पता नहीं है यहाँ के। आई अहाँ के तऽ घर वाला एतऽ नहीं यऽ तभियो एते शौक सिंगार। ये बहिन आइ करवा चौथ के दिन छै, आइ तो दुल्हन जी का एकदम तैयार होबे हम। उ तो हमरो पता है करवा चौथ के व्रत है। देखथिन ने ई हम दूटा कीन के लेलिए है चुकरी। अच्छा आइ लेलियै? हाँ। हमहूँ सब फल फूल के तैयारी केने छी, देखै छी ना हैया थाली सब फल फूल आ चुकरी है के राखल, कहलियै थाली में धऽ लेबै, पूजा तऽ साँझ में होतै। हाँ। हम कहै छी कि हमर घर वाला नहि छथिन, मानलियै कि हमर घर वाला फौजी में छथुन, लेकिन आइ हुनकर फोटो देख के ना आइ हुनका सामने करवा चौथ के व्रत करबै हम। आबि रहल छथिन अपने? हाँ। ताहि दुआरे एते खुश छथिन। हाँ, एहि बेर के करवा चौथ व्रत में चूड़ा साथे पति वाली रहथिन। दीदी बड़ तैयार होइ छथिन। यही हरपुर वाली। हाँ दीदी। की बात, हम तऽ तैयारे छी। आँय? पहले दीदी देखथिन ना चलनी है बढ़िया ले लिया पबनी दुआरे। गे माय गे माय, बड़ नीक चलनी है, हमरो एहने चलनी है। आँय, दीदी हमरे नहि जी का लेलखिन? हमरे जी का से मान लेलियै यै, हमरे जी का चलनी है यहाँ हमरो के। चलनी एहने है। की दीदी अहाँ के हाल की होल? हाँ, हमर तऽ ठीक है, अहाँ केहन छी? हमहूँ रहै छी ठीक है, की कहू। की बात है दिने में अहाँ सब सवर गेलियै? वैसे भी आई सब बनल ठनल होते, अहाँ से बात करै छी के? ये सब तऽ अखन तऽ तैयार होइत हेतै दुल्हन हम जी भी का। नहीं एगो तैयार भेली ना। अहाँ तऽ अहाँ किया नहि भेलियै? ओना तऽ अहीं का अहाँके से तऽ हरदम लगे में रहैया, तऽ अहाँ की तैयार होब? दीदी एकटा बात कहै केहन बात छथिन बजै छथिन? भैया एते कि नहि? पुलिस में हिनका नौकरी छै नहि? भैया अहाँके जरूर एथिन, बुझलियै? आँय? अच्छा। हमरा तऽ पता है, भले कोनो पावन में एले नहीं एले, लेकिन ई करवा चौथ पावन में ना उ जरूर एथिन। हाँ दीदी आबऽ के चाही पबनी में। आ करवा चौथ में केना नहीं अयतै? कनिया जे भर दिन उपास करतै आ रात में घर वाला के मुंह देख के खाना खैतै। आ दीदी घरे वाला नहीं अपना पत्नी के पानी पीबे है त हमरा हाँ, से आ तऽ जब बात तक छै। नहीं खिलैतै तब तक बेचारी भूखले रह तब तक जेतै। हमर व्रत पूरे नहीं होते ना। हाँ। जब तक हुनकर मुंह नहीं देखबे चालन में, जब तक हुनका हाथ से पानी नहीं पीबे, तब तक हमर व्रत केना पूरा होतै? नहीं होइए तऽ व्रत ताहि पूरा। दुआरे आयु अपने आबि रहल छथुन, कियाकि व्रत ई हुनके खातिर छै ना। हाँ। आँय? तऽ ताहि दुआरे। तऽ और सब की की के तैयारी के लिए है बहिन? सब कुछ भऽ जेतै, यहाँ घबराय किया छी? हम कहलियै पहिले तैयार भए साड़ी उड़ी पहिर लै छियै, तकर अरे बाद तऽ बहिन सब हमरा कुछ। तऽ ओते बुझल नहीं है केना की करे के है आइए तऽ राति में। डराय किया छियै? ये कहाँ गेलू ये? जगह करब। आइए चुनाल बउआ पेटी में से 2000 रुपया के निकालक, के निकालक है पहले बताओ तो। ये एना केला खिसियाइ छियै? अरे खिसियाइए ना, 2000 रुपया जे रखने चलिए हम पेटी में, उ के निकालक है पहले बताओ ना। या बउआ, की पबनी बात छली भेल? करने तऽ सामान सब लेली कीन के, एना केला खिसियाइ छी के? बात भेल? हर हमेशा अहाँ सबके एगो पबनिए रहैया। आँय? आइ कहै छै ई पबनी है, काल्हि कहै छै उ पबनी है, परसू कहै छै उ पबनी है। गे दैया गे। एना कथी ला बजै छी? खाली पबनिए पबनिए में तिहार पैसा। होतै तऽ लोक बैठथिन खर्चा ना नहि दीदी। करे है। पेटी में रुपया तैया के रखब की? से देखियो बात कि आदमी करै केना छी अहाँ। करे। हम अपने रखने छलहुँ खेती बाड़ी करे दुआरे ये चुनलाल ई पैसा। बौआ। ऐसे ही काल्हि लेलक। कैला तऽ खिसिया छियै? कैला 2000 रुपया ला? हाँ भौजी। कनिया लेल लतै ला? हाँ। तऽ कनिया किया लेलक से पुछलियै? अरे किया लेलकै? किया लेली? अहाँके कनिया करवा चौथ व्रत करैया। करवा वो चौथ अहाँ खातिर तऽ शौक सिंगार पर साड़ी कपड़ा लत्ता लेतै कि नहि लेतै? आँय, फल फूल लेतै कि नहि लेतै? करवा चौथ के सामान लेतै कि नहि लेतै? आइए दुर्गा, अहाँ सब नहीं बुझबै बात के। कथी नहि बुझबै? आइए इएह देखियौ, अहाँ के लंबी उम्र के लेल करवा चौथ के व्रत रखैया, अहाँ ओकरे पर चिल्लाइ छी। ई कोन तुक भेलै ये बहिन? केना अहाँ नहि कहियौ तऽ। अहें सब बताउ तऽ। आँय, कथी बतबियै? दुर्गा पूजा गेला के कते दिन भेलै? कते दिन भेलै? 8-10 दिन। 8-10 दिन भेलै। हाँ। ओहिमे ई हमरा खर्चा करा देलक 10,000 रुपैआ। अब बुझियौ ये नहि करवा चौथ में ई से 5,000 रुपैआ खर्चा करा देलक। 3,000 पहिले हम देने छलियै, फेर ई 2,000 निकालि देलकै। आँय, अब बुझियौ तऽ एते एते रुपैआ खर्चा करतै कतऽ से? अभी है पाबनि तिहार अबे तऽ पाबनि तिहार में खर्चा होबे करे, बुझलियै ना? और पाबनि तिहार कोनो सब दिन आबै है? आँय, साल में एक बार आबै है। बात कोनो बुझियो ने भौजी अहाँ कथी सब बुझियै यौ अरे हम खेती जोतबै दुआरे उ 2000 रुपया जोगा के रखने छलहुँ। दूर जाओ। रे उ खेती जोता के अखन ते एलहुँ हन, ट्रैक्टर वाला मांगि रहल है। हाँ। उ बेचारी अहाँ ला व्रत करे है त बात सुनी है से अहाँ नहीं बुझै छी ओकर दर्द के। हर हमेशा ओकर बात नहीं बुझै छियै। अहाँ सब तऽ अहाँ आर के लाइक के तऽ इहो बहस गेल, कथी इहो बहस? बहस गेलै अहें आर के लाइक के। दूर जा। हाँ। हम खाली सब जे खाज खौसी करे जाइए। मतलब सबके अहाँ कहै छै हमर बहू के बिगाड़िए दे, सबटा ई सब लग एनते बजब, सबके कहत कि हमर बहू के बिगाड़ दे, आ ये हमर हम बहू के बड़ बिगाड़ खराब दे। छियै। आ ये सब बहू के बीच बिगाड़ में रही देब। मौगी का मना बेचारी करै छी। सहल है के पाँच किया छः मारे बीच में। छियै? सहल है अहाँ के घर वाले से मारे छियै? मारबै छी मर्दाना एकरा है कि तऽ हम मर्दाना आइए के छोड़ है? फिट कऽ देब। हे? बिना मतलब के मौगी के मार के ले गेलै। ये देखिए ये दिया दिन के बेचारी सहल है ओकरा ला। आ से देखियो केना मारे ही के मर्दबा चारि छोरी के मार, एहने ने मर्दबा के कहे एक नंबर का मूर्ख है के कहता। है बे बाप मूर्ख रौ चपाट त की बाप। करतै? केकरा ज्ञान नाम के बेचारी चीजे नहीं है। केकरा ला करे होते पाबनि तिहार? केकरा तो बात सुने के आय वएह साइए ला बुझियौ ने। वएह साइ खातिर ने पाबनि केने है। हाँ। कहियो केहन है के कनिको बुझे है ओकर बात के दया के दया। एहन मर्दवा नहीं होके चाही। हमरा सबके घर वाला एक बेर कुछो कहै छै तऽ भले साथ में नहीं रहै छथिन, लेकिन एक बेर कुछो कहला पर तुरंते आनि के दऽ दै। हमरो सबके घर कहै वाला छी कि ठीके हमरा ठाक ई है। चीज चाही तऽ तुरंत पैसा भेज दे कि हाँ। कोनो जे मन चीज में ऐसे कहलहुँ तऽ कहलकै कि कोई बात नहीं, लऽ लिअ लऽ लिअ। किया? आ केहन मनसा है। तो ने एहन कहू अरे तोरी के चल, घर वाला या बात तो करो। आबि के अपन भाषण करे माल जाल के के देखतै? बथाना पर चारि चारि गो माल छै से। अहाँके मालूम है कि चाही कि आइ हम सहल छी? कथी सहल छी? हम नहि मानै छै ई करबा कोत के पाबनि के। बुझियौ ये बहिन केहन मनुष्य पहिले हम हो काम गेलै ये। देखै छियै, माल तऽ मरि रहल यऽ, नहि घास छै नहि किछो। ये झुनलाल बौआ अहूँ तऽ है। भऽ गेलियै आइये। है? अहाँके मन में की है? हम नहि मानै छी पाबनि के, हम नहि करब, हम नहि मानै। बुझियौ ये सबके बहिन सब सने केहन गेल। आदमी है ये। सने गेलियै कि पगला गेली है ये? एगो झुट्टे के एगो बहाना करै छी काम डरे की। है? ये झुनलाल बौआ कैला खिसियाइ छी? अब तऽ माल जाल मरि रहल यऽ हमर। तऽ अहाँ नहि कर सकै छी? हम तब सबसँ बाधो बोल अहाँके देखियै। माल जाल नहि है? सब चीज हमही करियै, गोबर तोबर सब दिन तऽ के करिया करतै? करबे करे एक दिन के करतै? हम करू सहल में? काम छै केना? हम करू सहल में? से कहू, हम करू? लड़ू, करबै लड़ू। ने तऽ की करबै? ये बहिन नहि लड़ू, किया लड़ै छी? पाबनि करैया। पाबनि केने छी अहाँ, नहि पाबनि लड़ू। त्योहार के दिन में ई सुख शांति से नहीं रहल है मर्दाना। चलू हैं? नहीं तऽ पाकी पाकी दागि दे। नहि लड़ू सब ने, चीज ये पाबनि झुनलाल पाबनि बौआ ये करवा ये चौथ के बहिन कनि पाबनि- अहीं समझाइयो बाप रे हिनका, बाप। अहीं समझाइयो कनि। करवा चौथ के व्रत रखने है कनिया आ से अहाँ एना करै कनिया छी। के ये बहिन देखी के ए, ये झुनलाल बौआ के दैया के दैया केहन केहन घर वाला है के कह आय। ई घर वाली जे तक पाबनि करे है त केकरा ला करे? वही मर्दवा सब ला नै? आ से हम मर्दवा सब सनेक सनेक गेल है की आय? आय बाप के अपना बहू के मारे है कह त आय। दीदी दीदी हम तऽ आबि गेली घरवाला के छोड़ि कऽ। घर वाला के छोड़ कऽ? हाँ। तऽ पाबनि केकरा ला कऽ करबै? ओकरा छोड़ू ना, हम पबनी में हम खुशी से हम डांस करबै। हम करू ना दीदी, उठू ना, डांस हम करबै। गजरा के घर वाला के छोड़ कऽ चले जे पबनी में डांस करबै? हाँ दीदी। कोन डांस करबै? भांगड़ा करे के अहाँके ई करवा चौथ में? दीदी छोड़ू ना, पहिले खुशी मना ना अपना सब। छोड़ देली मनसा के, चलि लेलिया। ये मनसा के बहिन हम अपन घर वाला के छोड़ के आबि गेलियै, हम करवा चौथ में डांस करबै। किया नहि? जरूर करबै, जरूर करबै। हाँ हाँ दीदी आ करू। ओ गाओ गाओ सखी मंगल गीत आज करवा चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत आज करवा चौथ है। हे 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 गिरा देलखिन ना। मतलब इहो सब नहीं होश में। कते इहो नीक सब लगे ये आय जब सब कोई हंसी खुशी पावन। बड मजा आबि रहल छै। दीदी साल में एक पबनी में तो खुशी ना मने भाई, हाँ। झूम झूम के नाचबे आय। आ ये ने के रात में सब कोई सब दियादनी एके जगह रह बुझला? हाँ दीदी एक हाँ। दिन रहब। हाँ। एके जगह रहब सब कोई, एके जगह चलनी में। हाँ चांद के देखब, पूजा पाठ करब आ घर वाला के सेहो देखब। एगो गीत गाथिन। दूर जा। हाँ दीदी गा देथिन ना। एगो गीत गाथिन। हाँ दीदी एगो एगो गीत गाना गाथिन, गा एगो गीत देथिन। गाथिन। लकड़ी सब के बड़ मन लगे, काम काज घर में पड़ल है के। हाँ दीदी वैसे भी अहाँ के चिकन पकवान चिकन से गीत होइ सखी। मन से बनाबे के चढ़ाबै ले। हाँ की भऽ गेलै? एकटा गीत गैथिन कनि, हम सब नाच करबै। हाँ दीदी एकटा गीत अच्छा गा देथिन। नाच करबै? फुटबॉल जकाँ अपने ने गुरक जा खेला। कते नीक लागै तीन को एक जगह। दीदी, एक ठुम से एहने भगवान सब तब। हाँ, आ से अहाँके से सनक गेल रहे, एकरो से सनक जाइ है के। ओ तऽ पूरे पगला जाइ है। ठीक समझाबै कहै छी नहि दीदी। छियै। की कहै छथिन, राइतो के एनाही करैत रहै। मैं गई मैं राति। हाँ, सच कहै दीदी, हाँ। कते नीक लगै है, मस्त करे नहि तऽ हम सुना। ये चोरापट्टी वाली भौजी, ये चोरापट्टी वाली भौजी, ये चुलुम भऽ गेलै, ये ये बौआ, की भेलै यार? ये चुलुम भऽ गेलै। की भेलै? मनसुखा भैया के, मनसुखा भैया के। ये की भेलै? की भेलै बौआ हुनका? मनसुखा भैया के लाश ले पूरा पर है। दीदी, दीदी, दीदी। भौजी। दीदी, ये पानी लाओ दीदी, ना, पानी लाओ ना, पानी लाओ ना, दीदी। पानी लाओ ना। दीदी। भौजी। दीदी। भौजी, उठो ना, भौजी। दीदी, उठो ना। भौजी। दीदी। होश में हो ना भौजी? दीदी, दीदी, उठो ना दीदी। भौजी, भौजी, चलो ना। दीदी, उठो ना। भौजी। दीदी, पानी लगा फिर ना जल्दी। भौजी, उठो ना। दीदी, दीदी, उठो, उठो दीदी। उठो बौआ, की भेलै हुनका? कहू छै, कहू छै। दूरा पर गाड़ी लागल है भौजी, जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो भौजी, जल्दी आओ भौजी, आओ भौजी, आओ भौजी, जल्दी चलो। आओ भौजी, आओ भौजी, जल्दी चलो, आओ भौजी। बौआ, आइए, आइए। हमर घर वाला ये बौआ ये। आओ भौजी, आओ भौजी, आओ भौजी, आओ। हमर घर वाला, हमर घर वाला काय? के भगल यार, के भगल गया? हमर घर वाला के। ये बाबा, ये केना ई सब भेलै? ये हमर घर वाला चल गेल ये। ये बहिन ये। ये तोरा पट्टी वाले ये शांत रहो ना ये। ये केकरा लग करवा चौथ व्रत हम केलियै ये? ये केकरा लग केलियै ये? ये केकर मुँह देखबै हम चलैत में ये बहिन? ये केकरा हाथ से हम पानि पीबै ये? ये बहिन ये, कम से कम करवा चौथ के दिन में तो हमरा साथे रह। सॉरी निकालो ना सर, सॉरी निकालिए ना सर, सॉरी निकालिए। आप थोड़ा बाहर बताइए। सर, जल्दी से निकालिए ना सर, हमरा भैया के गाली सर। साइड लीजिए आप लोग। भौजी। ये केना के हम करवा चौथ? ये केकरा नाम सालम? अब ये सर एने। आराम से, आराम से, आराम से, आराम से। आराम से भैया। बना हमरा छोड़ के चल गेलियै। आओ ये, जल्दी चलो, हमरा भैया घर आओ। छोड़ के चल। चलिए, बढ़ाइए, किधर जाना है? भैया सर आइए, एने ला। ये उठो ना ये उठो। बिछाइए, कुछ बिछाइए। ये उठो ना ये, देखो ना हमरा। ये उठो ना ये हमरा से बात करो ना ये देखो ना ये, आके घर पर आके उठा रहा ना कन को माया ना लगे। उठो ना। ये बुआ ये क्या नाम करवा चौथ के लिए ये भरल चावल ना हमर घर वाला हमरा छोड़ के चल गेल ये। ये के घर पानी हम पीबै है कि हमर व्रत के पूरा कर दे। देखो ना, अहाँके कनिया के बुला रहल है, उठो ना, कनको माया नहीं लगे। भैया, तू उठा ना भैया। कनको माया लगे अहाँके, उठो ना। भैया, देखा ना भौजी, तोरा लिए करवा चौथ के व्रत रखने छे भैया। सब घर वाला अपन घर वाले के उठू ना यौ, कनिया के साल यौ। सबके सबके घर वाला हंसी खुशी तैयार होते, दुल्हन जी का सजते और सब दुल्हन जी का सजते। उठो ना यार, सुनो ना और बात सुनो ना, ये तो अपने चले घर आइली तो ये हाल है। ये बहन है, ये कोना का जिंदगी जीवे है? अहाँके भाग में एते के खर्चा लगा की करबै यौ? हमर जिंदगी अनहार भऽ गेल बहन है। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए, एक करवा चौथ के व्रत के दिन में एक फौजी के पत्नी अपन व्रत रखने चले और से देखियो फौजी भाई के केना जान चल गेल, जान चल गेलै केना। आई देखियो करवा चौथ के व्रत के दिन केहन बड़का हादसा भऽ गेलै, केहन बड़का हादसा भऽ गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एक फौजी भाई के लिए आ सबके कहै छी, जय हिंद। ठोकि दियौ, जय हिंद।